अहाँ भ्रष्टाचारके बात केलियै आओर जाहि तरहसँ जनसुराजके जे निर्माता छथि प्रशान्त किशोर, ओ दू हाथे पैसा खर्चा कऽ रहल छथिन रैलीमे, तऽ लोक केना एहि चीजपर विश्वास करै जे ई जे खर्चा छै फेर जनतेसँ नहि वसूलल जेतै आओर फेर भ्रष्टाचार नहि हेतै, तकर की गारंटी छै? हम अहाँके जीता जागता उदाहरण दऽ रहल छी। अखने अहाँ स्वयं एलहुँ हेँ आ मीडिया छी, हम निष्पक्ष कहब, अहाँ रेंडमली अचानक अहाँ एहिमे नवयुवकके, बुजुर्ग लोकनिके, महिलाके, सबके पूछि सकै छियनि कि हम ई जे सभा भऽ रहल छै बिहार बदलाव सभा, अहाँके कए टका भेटलै, पाइ भेटलै कि अहाँ स्वयं इच्छासँ एलियै? ठीक छै। ओना जे कोनो प्रचार प्रसार होइ छै, गाड़ी भाड़ा, तेल भाड़ा, ओ तऽ उचित लगिते छै आ सबके प्रयास करै छथिन। ई हर पार्टी कऽ रहल छथिन। आ जँ ई प्रशान्त किशोर जी सङ्गे छनि तऽ अहाँ बिहारमे ने फैक्ट्री छै, ने कोनो उद्योग छै, तऽ अखन सरकारी पार्टी कोना चलि रहल छै से कहू। तऽ अखन मोदीजीके भीड़ भेलनि हँ ओतऽ, से कतऽसँ चललैए से कहू। हमरा सब एखन संकोर्थमे छी आओर एतऽ बिहार बदलाव सभा जनसभा चलि रहल छै। एतऽ हमरा संगे गुणानंद प्रसाद छथि, जे मधुबनी विधानसभासँ जनसुराज पार्टीसँ संभावित प्रत्याशी छथि। हुनकासँ बात करब आओर जनबाक कोशिश करब जे ई जनसभाके की उद्देश्य छै, ई जे सभा कऽ रहल छी एकर उद्देश्य की छै? हमसभ बिहार बदलाव सभा कार्यक्रम कऽ रहल छी जन स्वराज संगठन पार्टीके माध्यमसँ। एकर उद्देश्य ई छै कि बिहारमे देख रहल छियै चारू दिस अव्यवस्था छै, तऽ हमरा सबके लगलै कि जे नवयुवक छथिन, जे समझदार लोक छथिन, जे काबिल लोक छथिन आ जे बिहारके जिम्मेदार लोक छथिन, कि बिहारमे आब बदलाव हेबाक चाही, सत्ताके परिवर्तन हेबाक चाही। ओकर कारण छै कि देख रहल छियै कि कतेक महिला सब जुटल छथिन, लेकिन हर घरके महिलाके पति, गार्जियन, अभिभावक, पिता बाहर रोजगार, रोजी रोटी रोजगारके लेल बाहर जाइ छथिन। तऽ ओकर ई व्यवस्था अपना बिहारोमे हेबाक चाही। गुजरातेमे किएक हेबाक चाही? महाराष्ट्रमे किएक हेबाक चाही? तमिलनाडुमे किएक हेबाक चाही? ओतऽ जे होइ छै तऽ अपना बिहारमे किएक नहि हेबाक चाही? तैँ हमसब बिहार बदलाव सभा कार्यक्रम कऽ रहल छी। तऽ अहाँ जे कहि रहल छी जे कुव्यवस्था छै आओर अहाँ सब बदलाव कऽ रहल छी या करऽ लए के उद्देश्यमे छियै, तऽ एतुका जनता केना ई देखथिन जे बदलाव हेतै? एहि एहि चीजके केना सोचथिन? अहाँ संजोग छै, हमर सौभाग्य छी आओर कि एहि समयमे संजोगसँ सभाके समयमे अपने एलियै। अपने देख लियौ, विशाल जनसभा छै आ ई कोनो झूठ तऽ नहि छै। देख रहल छियै लगभग 2000, 2500। बिहार बदलाव सभा संकोर्थ गामके चम्पा हाई इसकुलके प्राङ्गणमे 20 तारीख रवि दिन 4:30 बजेसँ शुरू छै आ देख रहल छियै लगभग 2500-3000 लोक जुटल छथिन। अहाँ घुमाके देखियो सक रहल छी। तऽ चूँकि हिनका किनको हिनका सबके जबरदस्ती नहि आनि सकै छियै, जँ अपना अहाँ इच्छा नहि हेतै, अहाँ बड्ड लोक कऽ सकै छियै, 25, 50, 100, 200 लोकके आनि सकै छियै। तऽ स्वयं एतुका लोकके, माता बहिनके, गार्जियनके, नवयुवकके, हर वर्गके, किसानके, हर वर्गके लोक उपस्थित छथिन। हुनका दिलमे, मनमे ई बिहार बदलैके भावना छथिन, तैँ ओ एलखिन। बिहारमे देखबै कि हर स्तरपर भ्रष्टाचार छै। सबसँ बड़का छै कि नवयुवक जे पलायन कऽ रहल छै, आओर पलायन कोना रुकै? तऽ हमरा सबके संगठनमे जन स्वराज पार्टी प्रशान्त किशोर जी कहलखिन कि बिहारके पलायन रोकैके लेल विदिन बहुत जल्द टास्क फोर्सके गठन कऽ कऽ ई पलायनके रोकल जेतै। सङ्ग सङ्ग महिलाके देख रहल छियै कि अहाँ देख लियौ, सब महिला सब आयल छथिन। हिनका सबके, हिनको सबके रोजी रोटी रोजगारके लेल बिहारके विकास जरूरी छै। कोनो समाजके, कोनो व्यक्तिके, कोनो राज्यके विकासके मूल रूपसँ 3 टा होइ छै कारण। अहाँके शिक्षा उन्नत हेबाक चाही, अहाँके रोजगार हेबाक चाही, स्वास्थ्य बढ़िआँ हेबाक चाही, तखन तखन ओ राज्य, ओ परिवार, ओ समाज खुशहाल रहै छै। आओर एहिके लेल अहाँके पूँजी रहत, अहाँ उद्यमी छी, अहाँ बिजनेसमैन छी, या सरकार अहाँके सस्ता दरपर ऋण उपलब्ध करेता, जाहिसँ अहाँके पूँजीके उपलब्धता हैत, तखने बिहारके विकास भऽ सकै छै। अहाँ भ्रष्टाचारके बात केलियै आओर जाहि तरहसँ जनसुराजके जे निर्माता छथि प्रशान्त किशोर, ओ दू हाथे पैसा खर्चा कऽ रहल छथिन रैलीमे, तऽ लोक केना एहि चीजपर विश्वास करै जे ई जे खर्चा छै फेर जनतेसँ नहि वसूलल जेतै आओर फेर भ्रष्टाचार नहि हेतै, तकर की गारंटी छै? हम अहाँके जीता जागता उदाहरण दऽ रहल छी। अखने अहाँ स्वयं एलहुँ हेँ आ मीडिया छी, हम निष्पक्ष कहब, अहाँ रेंडमली अचानक अहाँ एहिमे नवयुवकके, बुजुर्ग लोकनिके, महिलाके, सबके पूछि सकै छियनि कि हम ई जे सभा भऽ रहल छै बिहार बदलाव सभा, अहाँके कए टका भेटलै, पाइ भेटलै कि अहाँ स्वयं इच्छासँ एलियै? ठीक छै। ओना जे कोनो प्रचार प्रसार होइ छै, गाड़ी भाड़ा, तेल भाड़ा, ओ तऽ उचित लगिते छै। आ सबके प्रयास करै छथिन। ई हर पार्टी कऽ रहल छथिन। आ जँ ई जँ प्रशान्त किशोर जी सङ्गे छनि तऽ अहाँ बिहारमे ने फैक्ट्री छै, ने कोनो उद्योग छै। तऽ एखन सरकारी पार्टी कोना चलि रहल छै से कहू तऽ? एखन मोदीजीके भीड़ भेलनि हँ ओतऽ, से कतऽसँ चललैए से कहू? हुनका पुछलियनि कहियो आइ तक? आइ राष्ट्रीय जनता दल छै, हुनका कोनो पार्टीके पुछलियनि हँ कि अहाँ जे पार्टी चला रहल छी, ई करोड़ो अरबो कोना आनि रहल छी? तऽ जनसुराजमे तऽ नाम मात्रके खर्चा भऽ रहल छै। हिनका सबसँ पुछियौन कि यौ चाचाजी, अहाँ सबके हमसब पाइ दऽ कऽ एलहुँ हँ कि अपना स्वयं इच्छासँ एलियै? स्वयं इच्छासँ एलखिन हँ। तऽ सबके जनताके कनि देखियौ, हमसब अपना मेहनत परिश्रमसँ स्वयं एलखिन हँ। किनको यदि पाइ देल गेलै तऽ एहिमे तऽ सबके तऽ सिखा पढ़ा तऽ नहि देबनि हमसब। भ्रष्टाचार तऽ इएह छै कि राशन कार्ड बनबैके लेल 2000 रुपैआ दियौन, दियौन जन्म प्रमाण पत्र लेल 1000 2000 रुपैआ दियौन, मृत्यु प्रमाण पत्र मरि गेलखिन तैयो 2000 2000 टका दियौन। तऽ एहि बातके गारंटी जनसुराज दै छै जे जनसुराजके पार्टीके अगर मौका देतै जनता तऽ फेर जनतासँ ई घूस नहि लेल जेतै कोनो भी काज। जनसुराजके किछु सिद्धान्त छै, जँ उम्मीदवार अहाँके बढ़िआँ नहि रहल तऽ हुनका वापस लेल जाय। सङ्ग सङ्ग जनता लोकनिसँ अपील छै कि एक मौका दियौन आ दोबारा मौका अहाँ नहि दियौ। अहाँ 5 साल बहुत नहि होइ छै, 5 साल मौका दियौ। आब जनताके पलटबाक चाही, बदलबाक चाही। आओर 5 सालमे नहि भेलै, हिनका बदलि दियौन, तखने अहाँके सुधार भऽ सकैए। महिलाके नीतीश कुमारके कोर वोटर मानल जाइ छै, तऽ केना प्रशांत किशोर या फेर जन स्वराज दिस ई महिला सबके कतेक रुझान देख रहल छी? अहाँ देख लियौ, लगैए कि लगभग आधासँ बेसी महिला लोकनि छथिन एतऽ, महिला सब आयल छथिन। हिनका सबके बाल बच्चा, पति जे कलेजाके टुकड़ा छथिन, से हिनकर कमाइ खटै लए गुजरात जाइ छथिन। किनको अहाँके, अहूँ अपनो सब परिवारके लोक छी, नीक लगैए कि हमर अहाँके माता पिता बेटा रोजी रोटी रोजगारके लिए हमर अहाँसँ दूर गुजरात जाथि, से तऽ नहि पसन्द होइए। आ जब बिहारमे 10 से 12 हजार रुपैआके रोजगार भेट जाए, कतेक नीक हेतै। अहाँ देखने हेबै अमेरिका एहन डेवलप कन्ट्रीमे, विकसित देशमे, कि बच्चाके शिक्षाके लेल अहाँ चुनि सकै छी, अहाँ प्राइवेट इसकुलमे पढ़ायब तऽ सरकार अहाँके पाइ देत। ई सच छै, झूठ तऽ गप नहि छै। हवा हवाइ छै छै से कहू? ई हवा हवाइ तऽ नहि छै। तऽ ई चयन हेतै। चूँकि बिहारमे शिक्षाके स्तर बहुत खराब छै तऽ तुरन्त सुधारो नहि भऽ सकै छै, 2, 4, 5 साल लगतै। ताबे तक जँ अहाँ अपना बच्चाके प्राइवेट इसकुलमे पढ़बऽ चाहै छी तऽ ओकर फीस अहाँके सरकार देत। हम सबसँ पहिल गप आइ सनकोट गामके चम्पा हाई इसकुलमे एलहुँ हेँ आओर बिहार बदलाव सभाके विशाल कार्यक्रम भऽ रहल छै। अहाँ देख रहल छियै, लगभग 2.5-3 हजारके भीड़ छै आओर ई पंडौल प्रखण्डमे पड़ै छै। हम एतुका माता बहिन, बड़ बुजुर्ग, नवयुवक सबके दिलसँ हृदयसँ प्रणाम, नमस्कार, आदाब करै छियनि आ सबके गोर लगै छियनि कि ई सभाके सफल बनेला हँ आओर हमरा जनस्वराजके एतेक समर्थन दै लए उपस्थित भेलखिन हँ। हुनका सनकोट ग्रामवासी पंचायत लोकनिके, एतुका सब उपस्थित लोकनिके, जतेक लोक उपस्थित छै, सबके हम प्रणाम, गोर लगै, नमस्कार करै छियनि। हमरा सब एहि जनसभामे आयल छलहुँ आओर ई बहुत सत्य छै एहि इलेक्शनके जे एक तरफ एनडीए, दोसर तरफ महागठबंधन, तऽ तेसर तरफ जनसुराज पार्टी सेहो जगह जगह अपन पंख फैला रहल अछि आओर एहिमे कोनो दूमति नहि छै जे तेसर विकल्पके रूपमे लोकमे ई फैल रहल छै जे इहो एकटा विकल्प भऽ सकैत अछि। तऽ आखिर अभी तऽ इलेक्शनके रिजल्ट बतेतै जे जनता किनका मौका देथिन आओर कोन पार्टी फेरसँ गद्दीपर अबैत अछि। तऽ हमरा सब सङ्गे बनल रहू।